अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 13 से 15 सितंबर धरि पूर्वोत्तर आ पूर्वी भारतक 5 राज्य मिजोरम, मणिपुर, असम, पश्चिम बंगाल आ बिहारक दौरा करताह। एहि दौरान ओ 90,000 करोड़ से बेसी के विभिन्न विकास परियोजना का उद्घाटन आ शिलान्यास करता, जाहि में बुनियादी ढांचा, रेल, सड़क, ऊर्जा आ औद्योगिक विकास से संबंधित परियोजना शामिल अछि। बिहार सरकार जनहित के ध्यान में राखि राज्यक लोक के लगातार बड़का बड़का उपहार दऽ रहल अछि। एहि कड़ी में एहि बेर 3टा महत्वपूर्ण भवनक उद्घाटन सितंबर मास में होयत। ई तीनों प्रमुख उपहार doctor APJ Abdul Kalam science city, राज्य आपदा मोचन बलक मुख्यालय आ बिहार पशु विज्ञान विश्वविद्यालय के नव भवन अछि। सीपी राधाकृष्णन भारतक 15वां उपराष्ट्रपति का शपथ लेलनि अछि। राष्ट्रपति भवन में आयोजित कार्यक्रम में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सीपी राधाकृष्णन के पद आ गोपनीयता का शपथ दिएलनि। एहि अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और पूर्व उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ सेहो मौजूद छलाह। बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड राज्यक सबटा पंजीकृत मंदिर आ मठ के अखाड़ा के लेल जगह देबाक सलाह देलक अछि। एकर संग संग लोक के नियमित रूप से सत्यनारायण कथा आ भगवती पूजा करे लेल प्रेरित करे के लेल कहल गेल अछि। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख मोहन भागवत काल्हि शुक्र दिन अमेरिका आ डोनाल्ड ट्रंपक नाम लेने बिना टैरिफक मुद्दा पर अपन विचार व्यक्त करैत कहलनि जे भारत के प्रगति सँ किछु लोक के डर अछि। किछु लोक सोचैत छथि जे भारतक आगू बढ़ला पर हुनक की होयत, ताहि लेल टैरिफक सहारा लैत छथि। राष्ट्रीय जनता दल के विधायक आ बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव बिहार के नीतीश सरकार के निशाना बनेलनि। ओ कहलनि जे बिहार में अपराधक ग्राफ लगातार बढ़ रहल अछि। बिहारक सड़क लाल रंग से रंगल गेल अछि। पत्रकार सबसँ गप करैत तेजस्वी कहलनि जे बिहार सरकार एकदम फेल भ गेल अछि। सड़क खून से लाल भ गेल अछि आ सरकार कोमा में अछि। भारत नेपाल सीमा पर एक बेर फेर सवाल उठल अछि। हाल ही में नेपाल में आंदोलन आ जेल में सुरक्षा का कमजोर व्यवस्था के कारणे बहुत रास कैदी भागि गेल। मधुबनी जिला के विभिन्न थाना क्षेत्र से एसएसबी आ पुलिस के संयुक्त अभियान में शुक्र दिन एहि से 6 कैदी के गिरफ्तार कैल गेल। सूत्र के अनुसार लदनिया थाना क्षेत्रक छपकी गाम से थानाध्यक्ष अनूप कुमार के नेतृत्व में 2 कैदी गिरफ्तार कैल गेल अछि। तहिना माधवपुर थाना क्षेत्र के गश्ती के दौरान एकटा संदिग्ध पकड़ल गेल, जेकर पहचान नेपाल जेल से भागल कैदी के रूप में कैल गेल अछि। सबसे पैघ सफलता बासोपट्टी थाना क्षेत्र में भेटल, जतय 3टा फरार कैदी के गिरफ्तार कैल गेल। भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष आ सांसद संजय जायसवाल शुक्र दिन प्रेस कॉन्फ्रेंस में प्रशांत किशोर और जनसुराज पार्टी पर हमला केलनि। पीके के 5 गारंटी के जवाब देत ओ कहलनि जे पीके जनता सँ झूठ बाजलनि अछि। संजय जायसवाल आरोप लगौलनि जे पीके 2 अक्टूबर 2022 के कहने छलाह जे पहिने ओ बिहारक सब जिला में पदयात्रा करता आ जनता चाहत तखने पार्टी बनाओत, मुदा ओहि सँ पहिने ओ 22 अगस्त 2022 के जनसुराज पार्टी के विज्ञापन निकालि देलनि, जे छोट छोट अखबार में छापल गेल, जाहि सँ बिहारक लोक के पता नहीं चले। ओ ई सवाल उठेलथि जे 2024 में ओहि पार्टी के फेर सँ शुरू करबाक की मतलब अछि, जखन कि ओकर पदाधिकारी सेहो वएह छथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।